नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ सब गोटे के चारि धाम के यात्रा करवा रहल छी। एहि चारि धाम के यात्रा के दरमियान हमर सबके जे पहिल धामक यात्रा छलै यमुनोत्री, ओ कंप्लीट भेल। आब दोसर धामक जे यात्रा अछि ओ गंगोत्री के अछि और ओ आब जे छै से हमर सबके शुरू भऽ चुकल अछि। और अखन अहाँके हम देखाबऽ जा रहल छी एकटा एहि रास्ता के मध्य में जे एकटा तस्वीर आयल है ओ देखेबाक प्रयास कऽ रहल छी। और ई तस्वीर छै, अहाँ देख सकै छियै, एतऽ कहल जाइ छै जे देवभूमि के ई जे उत्तराखंड छै ओ देवभूमि के छै। और एहि देवभूमि के जे पृथ्वी छै एहि पर जे इलेक्ट्रिसिटी के निर्माण होइ छै जल सँ, ओ इएह जगह छै। उम्हर से जहन जे छै से इलेक्ट्रिसिटी के जनरेशन होइ छै, ओहिके बाद जे छै से अहाँके ई जे छै से अहाँके एतऽ ई दृश्य अहाँके देखैके भेटत। पाछाँमे अहाँ देख सकै छियै जे पहाड़ सब अछि, चारू कात सँ पहाड़ सँ घिरल ई धरती छै और ई देवभूमि के खासियत छै। आउ हम आगाँ आबि कऽ देखाबै छी अहाँके, शानदार दृश्य के अनुभव अहाँ करवा रहल छी। देख सकै छियै सब अलग अलग जगह पर लोक सब फोटो आबि कऽ खिंचवाबै छथि। अलग अलग तरह के लोक सब जे छै से अहाँके घुमि रहल छथि। पूरी तरह से जे छै से अहाँके एहिठाम देखबाक भेटत। और ई सम्पूर्ण एखनो हमरा सबके कनिक बारिश के जे छींटा छै ओ आबि रहल छै। एना हम चलै छी नीचा में और नीचा में चलि कऽ अहाँके देखेबाक प्रयास कऽ रहल छी जे एतऽ की की चीज छै। हमर सबके गाड़ी लागल है सामने में और एतऽ दायरा बुग्याल कऽ कऽ रथैल कऽ कऽ जे छै से एकटा जगह छै, ओहिठाम हमसब छी। और एतऽसँ जे छै से एतेक नीक स्पॉट देखलियै तऽ हमसब जे छै से रुकलहुँ हेँ। और ई जे फुहारा आबि रहल अइ, एहि फुहाराके तऽ शब्दमे हम बयान नहि कऽ सकै छी। पानिके गति देख सकै छी अहाँ और अन्दाजा लगा सकै छियै जे वास्तवमे जे जल छै ओहिसँ इलेक्ट्रिसिटीके निर्माण कयल जा सकै छै। और इएह चीज हमसब जे छै से अहाँके अपन कैमराके माध्यमसँ देखेबाक प्रयास कऽ रहल छी। और तमाम सारा लोक एतऽ आबै छथिन फोटो खिंचाबै लए, घुमै लए और ई सबटा चीज अहाँके जे छै से एतऽ देखऽके भेट जायत। एतेक शानदार दृश्य अछि, एतेक शानदार अनुभव अछि जकर जवाब नहि छै। अहाँ जखन कखनो एबै चारि धाम के यात्रा लेल और ओहिमे जहन अहाँ यमुनोत्रीसँ गंगोत्री के लेल प्रस्थान करबै तऽ गंगोत्रीसँ लगभग 70-80 किलोमीटर दूर जे छै से अहाँके ई पड़ै छै। देख सकै छी हमरा जल के जे छै से छींटा हाथ सब पर आबि रहल अइ और काफी तेज आबै छै फुहारा, अहाँ देख सकै छियै। बिल्कुल हमर चश्मा पर अहाँके जमा भेल, अहाँ देखा सकैया जे कोना कऽ जे छै से ई सबटा चीज हमरा चश्मा पर जमा भऽ रहल अछि। और लोक सब एतऽ फोटो खिंचाबै छथि। अहाँ ई साइड देखियौ कतेक सुन्दर ई जगह छै, एतेक शानदार और एतेक बेहतरीन जगह के जे छै से अहाँ कल्पना करियौ जे एहिठाम जे छै से किएक एहि उत्तराखंड के देवभूमि के धरती कहल जाइ छै। चारि धाम के यात्रा पर छी हमसब और एहि चारि धाम के लगातार कवरेज कऽ के अहाँ सबके देखा रहल छी जे आखिर कोना कऽ एक बेर बीच बीच में आबि कऽ ई झोंका लागै छै और सबके मोन प्रसन्न कऽ दै छै। और ई शानदार जगह छै जकर जतऽ लोक आबि कऽ एतऽ बैसै छथि, दिमाग ठंडा करै छथि, अपना आपके जे छै से देखियौ देखियौ जेना बारिश के पानि होइ छै तेना अहाँ देख सकै छियै। हमरा कैमरा पर पूरा पानि जमा भऽ गेलै। इएह चीज के प्रयास छलै हमर, हम देखेलहुँ हेँ। हमरा उम्मीद है अहाँके नीक लागल हैत ई चीज और मैथिली में हम अहाँके सबटा चीज देखेबाक प्रयास कऽ रहल छी। देखियौ नजदीक से देखा रहल छी, नजदीक से एक बेर अहाँ देख लियौ, पानि के तेजी देख लियौ, पानि के धारा देख लियौ, कोना कऽ कऽ जे छै से ई सबटा चीज चलि रहल छै। तऽ कहीं ना कहीं जे छै से ई मिथिलासँ दूर जे हम एलहुँ हेँ चारि धामके यात्रा पर, जाहिमे कि यमुनोत्री, गंगोत्री, श्री केदारनाथ धाम आओर बद्रीनाथ धामके जे ई सफर अछि, एहि सफरमे जे हमर सबके दोसर अछि दिन ओ अछि गंगोत्रीके। आओर ओतहि हमसब जे छै से जहन एहि क्रममे जाय लगलहुँ हेँ तऽ रास्तामे ई दृश्य देखैके भेटलै। हमरा लागैए, उम्मीद अछि जे अहाँके एहि तरहक वीडियो नीक लागल हैत। नीक लागल हुए तऽ प्लीज एकरा शेयर कऽ के आगाँ बढ़ाबू और अहाँ सब गोटे के ढेर सारा शुभकामनाएं दै छी जे अहूँ सब आउ और अहिना जे छै से देवभूमि के दर्शन करू और ई शानदार अनुभव के जे छै से साक्षी बनू। धन्यवाद। जय हिंद, जय मिथिला।